आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन पहिल पत्रसँ के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के एक अध्याय के 17 पद सँ लऽ कऽ 25 पद धरि करब। तहन आजुक अध्ययन एहिठाम हमरा सब प्रथम अध्याय के 17 पद के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहल छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ देखियौक। आ जहन कि अहाँ हे पिता बाजि कऽ प्रार्थना करैत छी जे बिनु पक्षपात आर हरेक काजक अनुसार न्याय करैत छथि तऽ अपन परदेशी होयबाक काल भय से बिताउ। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 17 पद। बिनु आदर के मनुखक जनक अर्थात जकर अर्थ होइत अछि बिनु सुरक्षा के अर्थात बिनु कोनो आधार के, आ परमेश्वर सब गोटेक न्याय बिनु कोनो पक्षपात के करैत छथिन। परमेश्वरक लगमे केओ प्रिय नहि छथि। परमेश्वर समस्त विश्वासी के हुनक काजक अनुसार न्याय करऽ जा रहल छथि आ बड हुनक न्याय साफ साफ हेतैक। अर्थात दोसर गप में ओ समस्त विश्वासी के न्याय बड साफ साफ रीति सँ करऽ जा रहल छथि। आब एहि बातक अहाँक उद्धार सँ किछु लेनाइ देनाइ नहि अछि, मुदा एहि बात सँ तऽ प्रभुक मतलब छनि जे अहाँ कोन तरहक जिंदगी जी रहल छी एहिठाम एहि धरती पर। जतऽ हमरा लोकनि अपन अपन जिनगी काटि रहलहुँ हेँ। अहाँक तऽ आवश्यकता अछि जे हमरा सब कोन तरहक जिनगी जी रहल छी एहि बातक विश्लेषण करनाइ, एहि बातक जाननाइ ई जे कोना हमरा लोकनि सत्यापित भऽ कऽ आरामसँ जिनगी जी रहल छी कि कष्टसँ जी रहल छी। जँ अहाँक परमेश्वरसँ शान्ति भेटल अछि तहन अहाँक मन अति प्रसन्न प्रभुमे हैत, अन्यथा नहि हैत। हमर मित्रवर, एहि बातक मानि कऽ चलू जे हमरा सब कोनो अदृश्य शक्ति के नहि जानैत छी। कि अहाँ अपन मुख पर एहि बातक हँसी आनि कऽ देख सकलहुँ हेँ कि जहन अहाँ दुःखक काल दऽ कऽ जाइत छी कि जबरदस्ती अहाँ हँसि सकलहुँ हेँ अपन हृदयसँ? बड आसानीसँ की अहाँ एहि बातक प्रकट कऽ सकलहुँ हेँ? आब जतऽ कतहु अहाँ जाउ, अहाँक खुशी आओर आनन्द कतहु प्रभु यीशु मसीहसँ नहि जायत, अर्थात हुनकासँ केओ अहाँक आनन्द आ खुशीके छीन नहि सकैत छथि, किएक तऽ सुसमाचार मूल रूपेँ एहि बातक बीज बाउग करैत अछि कि अहाँक जिनगीमे खूब नीक आ सुगन्ध देबयवला गुलाब खुदिक, जाहिसँ सुसमाचारक ज्ञान आ सुगन्ध बड स्पष्टताके साथ अहाँक जिनगीसँ बाहर निकसैक। यह बात हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखैत छी। तकरा ओतऽ लऽ जेबाक बात कहैत छथि। सुसमाचार तऽ जीवित आशाक संचार करैत अछि आ एहि बातक आधार प्रभु यीशु मसीहक जी उठना अछि। दोसर गपमे सुसमाचार तऽ समस्त मनुख जातिके जिनगीमे एकटा नव आशाक संचार कऽ दैत अछि, जे बात प्रभु यीशु मसीहके जी उठनाइके साथ सम्बन्ध राखैत अछि। विश्वासीक लगमे जीवित मसीहसँ जीवित आशा छनि आ जे परमेश्वरक दहिना कातमे अखन विद्यमान छथि। किएक तऽ अहाँ जानैत छी जे अहाँक निकम्मा चाल चलन आ जे बापे दादासँ चलल आबि रहल अछि ओहि बातसँ अहाँक छुटकारा चानी सोना अर्थात नाशवान वस्तुक द्वारा नहि भेल अछि, मुदा निर्दोष आ निष्कलंक मेमना अर्थात मसीहक बहुमूल्य सोनितक द्वारा भेल अछि। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 18 आर 19 पदमे। आब जेना कि अहाँ वा हम एहि बातक जानैत छी जे हमरा सभक छुटकारा मिलबाक आवश्यकता अछि। हमरा सब गोटेके प्रभु यीशु मसीहसँ छुटकारा भेटल अछि आ जिनका नहि भेटल छनि आजुक दिनमे बहुत नीक काल अछि। अहाँ प्रभु यीशु मसीहसँ जिनगीके छुटकारा मांगि लियौक। आब अहाँ कहबै, यौ ई छुटकारासँ अहाँके की मतलब अछि? एहिठाम छुटकारासँ अर्थ पापसँ छुटकारासँ अछि। ई सबटा पदमे पतरस परमेश्वरक उद्देश्यक विषयमे बाजि रहल छथि आ यैह ई सबटा बात अहाँक उद्धारक लेल अछि जे वास्तवमे छुटकारा थिक। हमर मित्रवर, हुनका तऽ अहाँक लेल बड्ड दाम चुकाबऽ पड़ल रहनि। दोसर गपमे एहि बातक अहाँ एना बुझि सकैत छी कि हे हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहके हमरा सभक छुटकाराक हेतु बड्ड पैघ दाम चुकाबऽ पड़ल रहनि। हमर मित्रवर, अहाँ वा हम परमेश्वरक न्यायक लगमे आबैत छी आ खड़ा होयबाक सेहो हमरा सभक आवश्यकता अछि, किएक तऽ पवित्र पोथी एहि बातक बताबैत अछि। एजेकेलक पोथी 18 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि, देखियौक सब गोटेक प्राणक तऽ हमरे अछि, जेना पिताक प्राण ओहि तरहे पुतोक प्राण अछि, दुनू हमरे अछि, एहि दुआरे जे प्राणी पाप करेक ओते मरि जेताह। एजेकेलक पोथी तकर 18 अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर अपन योजनाक कहियो नहि बदलने छथि वा नहि बदलताह, किएक तऽ हुनक योजना सदाकालक लेल बनल छनि आ हुनक योजनामे कोनो तरहक परिवर्तन होयबाके आवश्यकता नहि थिक, किएक तऽ ओ सम्पूर्णतामे बनावल गेल योजना अछि। ओ कोनो मनुखक योजना नहि थिक कि आजुक दिनमे किछु आ काल्हि किछु आ परसू किछु आ 2-4 दिनक बाद किछु आ महीना दिनक बाद किछु, साल भरिक बाद किछु आ 2-4 सालक बाद किछु। किएक तऽ परमेश्वर एहि बातक बड आसानीसँ बाजि रहल छथि जे सर्वदा एके समान रहैत अछि। ओ एहि बातक प्रभु अपना लगमे अपन लोकक अनैत छथि। परमेश्वर अपन न्यायके प्रकरणमे सर्वदा एके समान रहैत छथि। हुनका ओ योजना जे ओ न्यायक लेल बनौने छथि ओहिमे कोनो परिवर्तन ओ रोज रोज वा बदलऽ नहि जा रहल छथिन, किएक तऽ परमेश्वरक समस्त बातक जानकारी छनि आरो भूत भविष्य और वर्तमानक जानैत छथि। ई सबटा बात हुनका केओ सिखौतैक नहि वा हुनका कोनो सिखाबयवलाक जरूरत नहि छनि। सब किछु हुनके नियंत्रणमे छनि, भूत, भविष्य आ वर्तमान। आ परमेश्वर अपन योजनाक घोषणा कऽ कऽ एहि बातक स्पष्ट कऽ देने छलाह आ ओ बड्ड एहि बातक बतौने रहथि। आ ओ अपन आत्मामे जे काज करै छथिन ओ आत्माक काज मनुख जातिके बीचमे बहुत बेर प्रकट होइत अछि आ बहुत बेर नहि होइत अछि, किएक तऽ परमेश्वर जाहि बातके प्रकट करबाक इच्छा राखैत छथि ओ कऽ दैत छथि आ जाहि बातक नहि राखैत छथि तकरा नहि करै छथिन। मुदा हमरा सब एखनो एहि दुष्टतापूर्ण बातसँ नहि निकलल छी। ध्यान दियौक, हमरा सब एखनो धरि ओहि दुष्टतापूर्ण बातसँ नहि निकलल छी, आ ओ अछि लालच सोना चानी के, ओ अछि लालच जिंदगी के धन संपत्ति के, ओ अछि लालच व्यभिचार के, ओ लालच है कुकर्म के, ओ लालच अछि दुनिया के, एहि संसार के झकझकौआ के, ओ लालच अछि दोसरा के देख के जे हमरो भऽ जाइक। एतद हमरा लोकनि एखनो धरि एहि दुष्टतापूर्ण काजसँ बहरायल नहि छी। आवश्यकता अछि कि प्रभुसँ प्रार्थना कऽ कऽ एहि बातसँ बहराबी। अहाँक व्यर्थ परिवर्तन जे अहाँक बाप दादासँ आबैत अछि ओ बात अहाँक जिनगीके समाप्त कऽ दैत अछि। अर्थात हमरा सभक जिनगीमे जे किछु स्वभाव बापे दादासँ आबि गेल अछि तकरा हमरा लोकनि परित्याग करबाक लेल तैयार नहि होइत छी, सुनि कऽ खराब लागत। मुदा जाबे धरि एहि बातक परित्याग नहि करबैक ताबे धरि परमेश्वरक महाज्ञानके हमरा लोकनि अपन आत्मज्ञानसँ नहि बुझि सकलहुँ हेँ, जाबे तक मसीहके ज्ञान अहाँक वा हमर हृदयमे समाहित नहि भऽ जायत आ जिनगीके मे मसीहके छुटकाराके बिनु सबटा बात व्यर्थ अछि। एहि बात तहने होइत जहन अहाँ अपन जिनगीके पवित्र कऽ लेबैक आर मसीहके शोणितसँ सब किछु बातक धोइ कऽ साफ कऽ देबैक। एहि धरती परक एक एक गाछ पौधाके पशु पक्षीके सबटा उद्देश्यके प्रभु जानैत छथि। सूरज चन्द्रमा आ तारा आर समस्त नक्षत्रके किछु ने किछु उद्देश्य छनि, किएक तऽ कोनो ने कोनो उद्देश्यके कारणे ओहि संसारक सन्मुखमे विद्यमान छथि आ ई सबटा बात परमेश्वरके महायोजनामे सम्मिलित छनि। प्रभुके एकटा महान दास अपन गवाहीमे कहैत छथि जे ओ कतेक अयोग्य आ महत्वपूर्ण मनुख छी। ओ बाजि रहल छथि कि हम तऽ बहुत अयोग्य आ अमहत्वपूर्ण मनुख छी। जहन एक बेर हमरा बाइबिल अध्ययन करबाक क्रममे बजाओल गेल छल तहन हम प्रभुके वचनसँ एहि तरह बजनाइ आरम्भ कऽ देने छलहुँ हेँ जे प्रभुके शायद पसन्द नहि छलैक। हम अपन ज्ञानसँ बाजि रहल छलहुँ हेँ तहन एहि बातसँ केकरो ऊपर किछु प्रभाव नहि पड़लैक। जहन हम प्रभुके महिमाके प्रकट करबाक हेतु पवित्र आत्माके आह्वान कयलहुँ हेँ तहन एहि बातसँ लोकक प्रभाव पड़लैक आ सकारात्मक बात ओहिठामसँ निकलि कऽ आयल। तहन हम प्रभुसँ कहलहुँ जे अहाँ पहिने जाउ तहन हम अहाँक संगे जायब। एहिठाम पतरस मनुखक और परमेश्वरक सम्बन्धक विषयमे गप कऽ रहल छलाह। दोसर गपमे एहिठाम संत पतरस प्रभुके आ मनुखक सम्बन्धक विषयमे गप कऽ रहल छथि आ एहि बातक बाजि रहल छथि। एहिठाम प्रभु बाजि रहल छथिन जे अहाँक सम्बन्ध केहन अछि। ध्यान दियौक, अहाँक सम्बन्ध प्रभुक संगे केहन अछि। इएह कथा बेसी महत्वपूर्ण भऽ जाइ छै कि अहाँ अपन सम्बन्ध अपन प्रभु यीशु मसीहसँ केहन राखने छी आ लोकक तहन जँ सिखायब तहने प्रभाव पड़त, अन्यथा नहि पड़त। यह बात शिक्षा दियौक मित्रवर। हमरा सब एहि बातक जानैमे बड सफलताके साथ आगाँ बढ़ै छी कि प्रभु बड महानतामे अहाँके काज कऽ रहल छथि। अहाँ बा हम आजुक दिनमे छुटकाराके लेल की कऽ सकै छी? उत्तर अछि किछु नहि। देखियौ एक बेर आर, अहाँ बा हम आजुक दिनमे छुटकाराके लेल की कऽ सकै छी? प्रश्न अछि, उत्तर अछि जे किछु नहि। तहन हमरा सब छुटकारा कोना कऽ पायब? एकटा आओर प्रश्न अछि। प्रभु यीशु मसीहके कीमती शोणित एहिठाम बताबैत अछि। एहिठाम पुनः समौन पतरस एहि बातक उत्तर दऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह अपन बहुत बहुमूल्य शोणित के दाम चुका कऽ अहाँके लेल छुटकाराक बाट खोजि देने छथि। शोणितक गप कऽ रहल छथि, अर्थात प्रभु यीशु मसीह के महिमा आर शोणित दुनू बातक आवश्यकता मनुख जाति के छुटकाराक लेल जरूरी अछि। आ जे मसीह में अपन महिमा के गाबैत छथि आर ओ एहि बातक कहै छथि आ यह बात प्रभु यीशु मसीह हमरा लेल बा अहाँके लेल कऽ देने छथिन। आ ओ सृष्टिके उत्पत्तिसँ पहिने जन्मल गेल, अर्थात एहि बातक बुझि गेल छलाह, मुदा अहाँके लेल एहि अन्तिम दिनमे ओ प्रकट भेलाह। एहि बातक हमरा लोकनि देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय आ तकर 20 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 20 पदके। ओ तऽ सृष्टिके उत्पत्तिसँ पहिने जानल गेल छलाह, मुदा अहाँक लेल एहि अन्तिम दिनमे प्रकट भेलाह। एहि बातक हमरा लोकनि पत्रसक द्वारा एहिठाम सीखै छी जे परमेश्वरक महान महिमाके प्रकट करैत अछि। ओ वास्तवमे केओ छथि, ओ हमरा लेल दुख उठाबैत छलाह। आ वास्तविक शब्द यह थिक कि जानल गेनाइ, अर्थात मसीह एहि संसारक लेल नेव थिकाह। आब एहिठाम हम अहाँके एकटा बड अद्भुत अभिव्यक्ति दऽ रहल छी जे एकटा प्रभुके महान दास बाजने रहथि। ओ एहि बातक एहि तरह बतौने छलाह कि अहाँ जतेक पैघ सँ पैघ पोथी पढ़ू, एहिसँ कोनो लाभ नहि भेटत जाबे देर परमेश्वरके महान महिमाके ज्ञान हुनक वचनक अपन हृदयमे अहाँ नहि राखि देबैक, ताबे धरि अहाँ एहि आत्मज्ञानके नहि पाबि सकलहुँ हेँ। आत्मिक निर्णयमे परमेश्वरक अहाँ सन्मुखमे जायब आओर हुनका सन्मुखमे नेना बनि जाउ, तहन एहि बातक बड स्पष्टतामे सीख जायब, किएक तऽ हन परमेश्वरक महिमा अहाँके सन्मुखमे अहाँके आँखिक आगू प्रकट भऽ जायत। यह बात करबाक अछि, जागृत होयबाक अछि, यह अछि परमेश्वरक चुनाव। आ जहन हमरा सब एहि बातक बड एहि शब्दक ऊपर अध्ययन करै छी तऽ ई स्पष्टताके साथ मनुख जातिमे झलकैत अछि आओर एहि बातक जानैत अछि। एहिठाम हमरा लोकनि उत्तराधिकारी वा चुनाव वा पूर्व निर्धारण आओर पुनर्ज्ञानक ऊपर देखै छी। आ हमर विचार यह अछि, एहिठाम ओ कहैत छथि जे हमरा सब परमेश्वरक हमरा सब एकटा महाविशाल एहि जकाँ जे माथा हमरा सबक अछि, महा महाज्ञानी कंप्यूटरक जकाँ अछि जे परमेश्वर हमरा सब गोटेक देने छथि। एहिमे हमरा लोकनि प्रभुके महाज्ञानके लुका कऽ राखि सकलहुँ हेँ आ कालान्तरमे काज पड़ला पर तकर प्रयोग कऽ सकलहुँ हेँ। सम्पूर्ण ब्रह्माण्डसँ पैघ अछि। दोसर गपमे जे प्रभु अहाँके देने छथि ओ सम्पूर्ण ब्रह्माण्डके ज्ञानसँ सेहो पैघ थिक। आ जहन हम महाविद्यालयमे शिक्षारत छलहुँ हेँ तहन ई बात हमरा बताओल गेल छल जे ई सबटा शब्दक अर्थ की एके जकाँ नहि लागैत अछि। तहन ओ बजलाह कि जहन अहाँ संख्यात्मक भऽ कऽ कोनो शब्दक देखबैक तहन पायब कि सबटा शब्दक अर्थ एके जकाँ अछि, मुदा कालान्तरमे जहन अहाँ प्रभु कोइ महिमाके प्रकट होइत अपन जिंदगीमे देखबैक तऽ पायब कि मसीह जे परमेश्वरके मेमना थिकाह ओ एहि संसारक उत्पत्तिसँ मनुख जातिके बलि चढ़ेबाक लेल तैयार छलाह, किएक तऽ परमेश्वर समस्त कालक जानि कऽ अपन एकलौता पुतके एहि द्वारा तैयार कऽ देने छलखिन कि मनुख जातिके उद्धारक हेतु हुनक मेमनाके बलि चढ़ाबऽ पड़तनि। हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीह अपन शोणित बहा कऽ अपन बलि चढ़ा कऽ अहाँके लेल वा हमरा लेल उद्धारक द्वारि, उद्धारक बाट खोजि देलनि। अर्थात एहिसँ बढ़िकऽ आर दोसर कोन ज्ञान हैत? आवश्यकता अनुसार हमरा सभक उद्धारक विषयमे सिखबाक अछि, एहिमे बढ़बाक अछि आ एहि बातक अनुभूति करबाक अछि। एहि अनुभूतिमे हमरा सब प्रभु यीशु मसीहके उद्धार जे हुनक पहिलौठा अर्थात परमेश्वरक पहिलौठासँ सिखलहुँ हेँ, एहि बातक हमरा सबके अपन जिंदगीमे सर्वप्रथम स्थान देबाक अछि। अहाँ हुनका द्वारा परमेश्वरमे विश्वासी छी। परमेश्वर हुनका मृतमे सँ जिऔलथि आओर महिमा देलनि। एहि दुआरे अहाँके विश्वास आओर आशा परमेश्वरक ऊपर अछि। पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय तकर 21 पद एहि बातक कहैत अछि। ओ हुनका मृतमे सँ जिऔलथि। समौन पत्रस बेर बेर हुनक जी उठबाक विषयमे गप कऽ रहल छथि, जाहिसँ अहाँके विश्वास आओर आशा प्रभुमे बनल रहैक। पहिने ओ आशा और विश्वास दोनों शब्द एके संगे नेने छलाह और अब विश्वास और आशा अछि। पत्रस आशाके एकटा महान प्रेरित थिकाह। हमरा लोकनि एहि बातक पत्रसक पोथीमे बेर बेर देखै छी कि पत्रस एकटा महान प्रेरित छथि जे प्रभुके महान आशाके दिस मनुख जातिके जागृत कऽ रहल छथि। तहन हुनका लोग आशाके एकटा महान प्रेरितक संज्ञा दऽ देने छनि। हमरा सभक एकटा आशा अछि जे हमरा सब एक लगमे एकटा जीवित मसीह छथि, उद्धारकर्ता छथि आर एक रोज ओ घुरि कऽ हमरा लगमे औताह। आ जहन कि अहाँ भाईचाराके निष्कपट प्रेमक लेल सत्यक पालन कऽ कऽ अपन आत्मा सभक पवित्र कयलहुँ हेँ, तहन हृदयक सत लगनक साथ एक दोसर गोटे से प्रेम करियौक। पहिल पत्रसक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 22 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। और अहाँके मसीह के महिमा में एहि बातक बजबाक अछि और एहि सत्यक आज्ञाक पालन करनाइ अछि। यह सबटा बात आत्माक द्वारा सिद्ध होइत अछि। प्रभुक वचन चमत्कार जकाँ अहाँके जिंदगी में काज करत आ सबटा बातक स्पष्ट कऽ देत, साफ कऽ देत। और आजुक दिन में सेहो अहाँ प्रभुक ओहि सोनितक अनुभव कऽ सकलहुँ हेँ जँ अहाँ प्रभु में सत्य रूप में विश्वास राखै छी, अन्यथा ई गप अहाँके जिंदगी में लागू नहि हैत। आर एहि बातक प्रभुक महिमा में प्रकट होइत अहाँक बा हमरा जिंदगी में देखावल गेल अछि। ओ सब संभव अछि, अर्थात सबटा बातक उत्पादक बढ़ि चढ़ि कऽ एहि बातक करबाक अछि जे हम कतेक नीक छी, एहि बातक देखबाक जरूरत नहि अछि। आजुक युगमे इएह भऽ रहल अछि कि देखियौ हम तऽ बड्ड नीक छी आ फलाना नीक नहि छथि, देखियौ संसारक झकझकौआ हमरा दिस देखियौ हम तऽ कायर छी। श्रोता मित्र, एहि तरहक निराशाक गप नहि करबाक अछि, किएक तऽ एहिठाम संत पत्रस ओहि बातक बता रहल छथि कि अहाँक वास्तविकतामे जे प्रभु भेटल छथि, जे यीशु भेटल छथि, परमेश्वरक एकटा मेमना भेटल छथि जे अहाँक लेल अपन प्राण देने छथि, वएह चमत्कारी प्रभु अहाँक लगमे ठाढ़ छथि, हुनक शोणित अहाँक लेल बहावल गेल अछि। तहन कोनो परिस्थितिमे अहाँक निराश होयबाके जरूरत नहि थिक। दोसर कोनो चमत्कारी बात अहाँक जिंदगीमे काज नहि करत सिवाय प्रभु यीशु मसीहके वचनक छोड़ि कऽ। कोनो काल्पनिक गप हम नहि कऽ रहलहुँ हेँ, ई वास्तविकता थिक। आवश्यकता अछि कि अहाँ अपन जिंदगीके विश्वासीके नजरिसँ एहि बातक देखियौ, अन्यथा भाईचारा के अद्भुत प्रेम जे अहाँक लगमे प्रभु यीशु मसीह सिखौने छथि तकर आवश्यकताके अहाँ अनेरे कऽ देबैक। आर शुद्ध हृदयके साथ जहन अहाँ अपन दोस्तसँ, अपन मित्रसँ, अपन धियापुतासँ, अपन गाम समाजसँ प्रेम कऽ रहलहुँ हेँ तकर अन्यथामे अहाँ जयबाक बातक नहि सोचबैक। बड़ स्पष्टतामे अहाँके सम्बन्ध प्रभुके वचनमे लाभकारी होइक, यह बात परमेश्वर अहाँके सही सम्बन्धमे सिखा रहल छथि। दोसर गपमे अहाँके सम्बन्ध प्रभु यीशु मसीहके साथ केहन अछि ई बात एहि बातक ऊपर निर्भर करैत अछि कि अहाँके समालोचनात्मक तऽ नहि भऽ गेलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ नाशवान नहि मुदा अविनाशी बीजसँ अर्थात परमेश्वरक जीवित वा अटल वचनक द्वारा नव जन्म पौने छी। एहि बातक अहाँ देख सकैत छी पहिल पत्रसक पोथी 1 अध्याय आ तकर 23 पदमे। पत्रस पुनः हमरा सभक परमेश्वरक वचनक लग लऽ आनैत छथि। ओ अखन ओहि बातक बता रहल छथि जे परमेश्वरक वचनक की सिखावल जायत। पिता परमेश्वरक मुखक उद्देश्यसँ जे मसीहक लोकक कयल गेल मानवीय मात्र अपन प्राणक स्वभावक विषयमे बताबैत अछि, एहि बातक एहिठाम पत्रस प्रकट कऽ देने छथिन। और वएह हमरा सभक छुटकारा छथि। और यह बात लगभग 2000 बरख पहिने भेल छल और हमरा सब आर दोसर कोनो बातक नहि जोड़ि सकै छी। हाँ, जँ अहाँ प्रभुक धियापुता बनि गेल छी वा बनऽ चाहै छी तहन अहाँ एहन नव जन्मल नेनाक जकाँ व्यवहार कऽ सकलहुँ हेँ। ऊपरसँ जहन अहाँक नया जन्म भेटत, नव जन्म भेटत, तहने अहाँ एहि बातक मसीह यीशुक शोणितमे होइत देख सकै छी। कोनो नीक बात सेहो अहाँके जिंदगीमे हैत, किएक तऽ आब अहाँ पिताके पूत भऽ गेलहुँ हेँ, आब अहाँ प्रभु यीशु मसीहक धियापुता कहा सकै छी। आ जेना कि बात हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार 3 अध्याय के 3 पद में देखै छी, ओ तऽ एहि बातक बताओल गेल अछि। निकोदेमुसके जहन ओ एहि बातक खबर भेटलनि तहन हुनका एहि बातक समाद गेलनि कि जाबे धरि अहाँ दोसर जन्म नहि लेब ताबे धरि अहाँ पिताक जिंदगीमे, पिताक महिमामे, पिताक राजमे प्रवेश नहि पाबि सकलहुँ हेँ। अहाँके तऽ नव जन्म लेबऽ पड़त आ नव जन्मक अनुभवके साथ पवित्र आत्माक सहायतासँ प्रभुक सन्मुखमे अहाँके आबऽ पड़त। कोनो ई सिखावल बात नहि, कोनो ई एम्हर उम्हर वाला काल्पनिक बात नहि, मुदा ई सत्यके गप थिक, जाहि बातक घिसल पिटल अन्दाजमे नहि मुदा सहज आर बहुत जीवित अन्दाजमे एहिठाम संत पत्रस राखि रहल छथिन। एहि बातक संत पौलुस सेहो राखने छलाह, एहि बातक प्रेरित यूहन्ना सेहो बाजने छलखिन, जे सर्वदा ओहि कालक पढ़ैत और मानवीय विधामे कहल गेल छैक। अहाँ प्रभुक वचनसँ अलग भऽ कऽ नवा जन्म नहि पाबि सकलहुँ हेँ। ध्यान दियौक, अहाँ प्रभुक वचनसँ अलग भऽ कऽ नवा जन्म नहि पाबि सकलहुँ हेँ। ई वएह पोथी थिक जे अहाँक जिंदगीमे बड़ निरंतरताक साथ काज कऽ रहल अछि। जिंदगी के काज प्रभु करताह जौं अहाँ प्रभुक संगे छी। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि। घड़ी बाजि रहल अछि कि जाउ अब अहाँ काल भेल। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँके जिंदगी में सदा कालक लेल बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।